ये दोसर के खेत में नहीं चल जाए चरला आ गार सुना दिए। हे एने। ए चला। एक तक के नहीं। हाँ, बाबा। बकरी वाली का ठकै के छै। चलो ना बाबा, सबटा बकरी ठेक लेबे। रे बुआ रे, रे वंदी से बकरी घुमाता रे। ओए बच्चा, इधर आ जा। लाख निरंजन। आ तू कथी लाइला भोरा भोरा करत त मंजन? है दस मंजन करे आयल छे बच्चा। इधर आओ, तुम्हारा नसीब लिखने के लिए आया हूँ। आ तू बाबा छ? बाबा बैठो बैठो। आ कोनो एंगल से बाबा नहीं लगे छ तू। माला नहीं देखता है, आंख में धार नहीं है। हाँ देखता। तुम्हारे भविष्य देखने के लिए आया है, तब तू एना ना बोलता है। हमर तारीफ कर। हाथ देखाओ मोमा, हाथ देखाओ। अल्लाह चाचो के बाबा आई की ढोंगी बाबा था न पबिच्छी। कलकत्ते में काली मैया रोज रोज की मेला, कोई देखावे पान फूल, कोई देखावे केला, सब सब बढ़िया जो तोहार हाथ केला। एहि दुआरे तू लग बकरी के लगने छी मेला। कन्या रूपी कन्या घर जाओ, बर रूपी बर बाहर आओ, बाहर से कन्या के दियो, कन्या खियाओ, आ एने ढेंग संग मुँह दंड बनाओ। ओम जय कैलाशपति। गेमा गेमा बाबा ई कथी हो? ई बाबा का प्रसाद है, शुरुआत हुआ। बाबा चलो एक बार प्रसाद देते। नहीं चला नहीं प्रसाद देगा। हाँ हाथ देखो। कौन हाथ बाबा? ई तोरा अन्न धन लक्ष्मी खर खजाना सब भरल छो। हाँ हो बाबा। बुझे छे अपना पति का जैसे लव करत करत बुझली ना। हाँ। दोसरो पति के लव करे लगे छे बुझली। के दे आगे एहि दुआरे ई छे तोहर जीवन धन्य छो, तोरा कमती में नहीं बेसी एना करत। एना बाबा हो तोरा केना पता दोसर के लव करै छी हो? एकटा पति देव छोड़ी देतो, एकटा पति देव फुल टाइम देतो। तोरा केना पता छौ बाबा हो? बाबा बहुत बड़का चमत्कारी छे, कते के हाथ देखल के अखन तक कल्याण को देल के। एक बेर आर देखे न हो। अखनी तलिक में तोरा नहीं बेसी दे केटा बेटा भेल। हाँ बाबा के दे आगे कतै दिन बाबा के केना कहि देलके एक बेर में। तू जे खाना खाय छी। हाँ। बड़ी शौकीन खाना खाय में, मरचा नहीं खाय छी। हाँ वो तो नहीं खाय छी। हाथ लाओ। देखिए कते चमत्कारी बाबा छथिन। हाँ, यार, पानि तू विश्वास कम है। पिए छी ताहि दुआरे ई तोरा ई छे, तोरा पेट में प्रॉब्लम रहे छौ। हाँ पापा, बाबा पर बड़ दुखाय पेट। I am ज्योति विद्या पास बीएसडी। हाँ हे बाबा गो ई 10-12 टा बकरी मात्र है, खसी तसी मिला को। अच्छा। हाँ। बचिया तुमको जो हम सच्चा बात कहेगा तो तू क्या बकरी देगा? बाबा गो तू जे है ना जे मंगबी से दे देबो, लेकिन एकटा बकरी देगा तुमको 5 ठो बकरी होगा। एक ठो घर वाला देगा तो तुमको 5 ठो घर वाला होगा। केहन बात कर छी बाबा गो? घर वाला 5 टा कथी ला करबे गो? एक ठो मैं देगा तो दान। तुमको 5-7 ठो मैं होगा। बाबा के आशीर्वाद से सबटा पुण्य हाथ अहाँ के बाबा बाबा के। गो हमरा फिलहाल माँ घर वाला नहीं चाहिए, बकरी मात्र चाहिए बेसी। बकरी? हाँ। तुमको? हाँ। पुरुख पुनर्वास में जन्म हुआ था। पुरना जन्म? पुरुर पुरखवास। अगे बाबा हम पुरना जन्म केना याद भ गेलो तोरा गे? पुरना जन्म नहीं बच्चा। आय। इसी जन्म में पुरुख पुनर्वास में। हाथ लाओ, हाथ लाओ। हाँ गे बाबा। तुमको जो है, हाँ। बकरी चराने में बहुत मन लगता है। वो तो हाँ गे बाबा, बड़ ये कि मन खुला लगता। धरती खुला आकाश। हाँ। है ना? और तुम का जो है, तुम तीर्थाटन करोगे। तीर्थाटन? हाँ। मतलब? चारों धाम, चारों धाम। ए बाबा गो बकरी वाला बात कर बाबा गो, 10-20 टा बकरी है हमरा, तो वो 3 गुना 4 गुना केना भ जतै? और जो एक है महीना। तुमको बकरी का जते भी बकरी है सब एक बार मरेगा। गे my गे, ये हमर बकरी केना बाबा आइ तक मरतै? जकरा कहलकै तक झूठ नहीं भेलै, एकोटा ककरो झूठ नहीं। की बाबा? बाबा के गोर लगै छियौ, हमर बकरी नहीं मरे, कोनो उपाय? हाँ, तो एगो ऐसे बकरी दान करो। करऽ पड़तौ तोरा। 5 ठो बकरी हमको दान कर दो, छागर पाठी मिला करके जवान जवान। हाँ। और तकर बाद जे छै से अपने के बकरी के लाइन लगतै। गे बाबा गो हम दान कर देबो 5 गो, कथी हम 6 गो दान कर देबो। हाँ। बर बाकी हमर 18 20 19 टा बकरी जब बच जाई। ठीक है, ठीक है, हो जाएगा। और हाथ देखो। हाँ। बाबा 5 गो बकरी पकड़ के लबियो। तुमको जो है एकादशी व्रत करेगा ना, एकादशी व्रत, और तुम जो मरेगा तो काल नहीं छुबेगा तुमको, डायरेक्ट स्वर लग जाएगा। गो बाबा हमरा मरी के नहीं तक काल के ला छूती गो। अरे मरना तो सबको है इस पृथ्वी पे, जितना जीवा जंतु जन्म लिया है सबको मरना है। बाबा गो हम 16 साल तक जुआन रह से आशीर्वाद देना गो बाबा। 16 साल तक तू जवान नहीं रहेगा, 40 साल तक जवान रहेगा। 40 तक केना रह बाबा गो? ये कोनो उपाय? हाँ उपाय यही है। दूटा और बकरी, दूटा और बकरी। तुमको जो है हाँ मॉर्निंग वॉक करके हमको मिलना है। मॉर्निंग वॉक? हाँ। बाबा कत मिलबा? गो वो तो बड़ा दिक्कत है गो बाबा, 8 बजे तक सुतले रहे बाबा गो। 8 बजे तक जो सुतेगा, सूरज उगले से पहले जो नहीं उठेगा उसका क्षय है, सर्वनाश है, सर्वनाश। गो बाबा उठबे गो, सब दिन उठबे, कोनो उपाय? सुबह मिलना पड़ेगा। मिलेंगे बाबा मिलेंगे। बाबा हम साँझ में मिलबे। हाँ मिलो। अगो बाबा कथी बकरी नहीं मर। अगो बाबा तब मॉर्निंग वॉक आबै त ज्वाइन रहबै। हाँ खूब रहेगा। तो बाबा रुक फोन बुझाइए ले। हम भी छोटका मोटका बाबा है। हेलो बाबे के चला। हाँ कौन आया? बाबा से हाथ देखबै छियै, बड़ा निमन बाबा है। बाप रे बाप देखे के पूरा भविष्य कह देलकै। मात्र 5 गो बकरी दिए पड़ती ओकरा। आय पाई गए नहीं देलिए तो चलो, नहीं। चलो। चलो चलो 5 गो बकरी ले लो बच्चा। ठीक है बकरी हम ले लेते हैं। 5 गो बकरी लेते हैं। हाँ देखबै छियै एकरा हेतै बाबा, ले लिअ 4 गो 5 चलो। गो। चल एकरा हम देखबै छी तोरा के फोन। हैया छ बकरी बाबा। हाँ, 5 ठो पकड़ लो। बच्चा बड़ी खुश से दिया है। हाँ हाँ बड़ी आत्मा शुद्ध से दिया है। 5 गो बकरी हमरा देखो, हमरा देखो, ये हमरा ये नहीं गया हम नहीं बाबा बाबा नहीं बाबा जी हमार बकरी हम जुआना रह बिरा मत चोरुआ। गई माय के माय गई सही वक्त पर फोन चलि आयल ग, हमर सब बकरी बचि गेल। नहीं तो वो बाबा लाबा तो हमर सब बकरी लऽ कऽ दऽ कऽ डूबि गेल छल। गदिया एहन बाबा लाबा के चक्कर में नहीं पड़ी, नहीं तो ये होइत कि भाग से तब फोन चलि आयल हमर बहिन के आ सही समय पर हमरा सतर्क करा देलक। एकरा हम देखबै छी बकरी हमर चलि गेल कतऽ न कतऽ। नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि, मैथिली कॉमेडी के ज्वार भट्टा आने वाला चंदन मिश्रा चैनल का जो अपने सब सब्सक्राइब लाइक अगर नहीं करना छी तो अपने सब देरी नहीं करू, जल्दी सब्सक्राइब करू। अपने सबका नया नया वीडियो देखे ले मिलते और इंटरटेनमेंट करे ले मिलते, ताहि दुआरे सब्सक्राइब जल्दी करू। धन्यवाद।